जहिया से बजर खसुआ के घर में हमरा बियाह दान भेल तहिया से हम झोंकाइ छियै घर में। ई बजर खसुआ के घर में कहलकै पहिने की जे तिलक दहेज लै छी तऽ हमरा घर में सब व्यवस्था अहाँके बेटी के भेटत। आ मिलैया की कोइला? हाँ, गैस सिलेंडर या चार चार गो की दोनी, दू दू गो सिफ्टी पायखाना, हाँ, कोठा वाला घर आ हिप्पी वाला बर मिला। कथी तू भनर भनर करै छह? की भनर भनर करू? कथी भनर भनर करै छह तते भनसा नहि करै छह तते? आ ये बेटा के जे बियाह करे के रहै त सुनलियै कि घर में गैस सिलेंडर छै, हाँ, आ आखिर चूल्ही में लागि गेलनि हमरा से। आ भात रोटी तऽ हम धुआ धुकुर कऽ के कऽ लै छी, आ ई धान टोकने टोकने हमरा से उसिनबबै छथि। हाँ, सबके बाप के नौकर छियै, हमरा से नहीं हुआ वाला छी। करै छियै करै छियै, चूल्हिया मस्का के धऽ देबै। कते झूठ बाजल, बेटा के बियाह नहीं होतै तऽ एते झूठ बजतै लोग। हाँ, भले आदमी जकाँ हमरा गैस सिलेंडर कीन के लाबत। के देता गैस सिलेंडर कीन के? बाप के कहना ट्रैक्टर पर के दऽ जेता बाप गैस आ सिलेंडर। हमर हाँ, बाप कोई कीन दोष के नहीं। देतै? हाँ, तऽ के देता? 7 लाख रुपया जे लेलखिन गिन के हमरा बाप से गैस सिलेंडर देवाला। तऽ कथी देवेला? सौ तीन का जमल बाट हमरा जोरे लड़े ला। देख ले तऽ साउस छत तऽ साउस जकाँ रहत, हमरा my बाप पर नहीं ट्रैक्टर जइहत। पर दऽ जेता। हमर my बाप एक कप लाल चाय हिनकर जनै छनि? हाँ, हमरा my बाप के गारि पढ़ै छथि। तऽ केकरा गारि पढ़बता? हमरा गाम में है एते जरना गोइठा माल जाल गोबर करसी पाथ के करे ना। कोन महा सेठ के बेटी छ तू? चित्ते छी, चित्ते छी। झूठ सच बाज के बेटा के बियाह कऽ लेलनि। आखिर तनी गोबर आ गोइठी पर, गोइठी आ करसी पर हम भनसा बात करब कहियो नहीं हुआ वाला छै। हमरा गैस सिलेंडर चाही तऽ चाही। के देता किनका? के कमाई है? कहा ना घर वाला के देता इनका, कहा ना घर वाला के इनका देता, के इनका देता? मैं गे। हाँ बाज ना, देखा छी ना कते लड़े हो दाही ना किनका। गए गए ठोर रंगी का, बाप रे बाप। गए कहै छै ने गुन धुन काहे ना या फानैत रहै छै अंधुन से छै। 10 दिन पर तऽ एकरा मेकअपे छूटै छै। अहाँके कहा के मतलब इहो छोड़ दी? हमरा नैरा से भेटल है से अखनी तऽ अखन तक नहीं सटल है। करै छी रे कोरफुटा, तू कोनो हमरा आनि के दै छै जे हमरा कहबे तो? हाँ, आनि के दै छै हमरा? तू हमरा सोझ हमरा बेटा के गार न पढ़ा सकै छ। ही नहीं बाजत, ही नहीं बाजत ना कि जोर के दै छ तऽ हम अपना से से मांगब। ई नहीं बाजत, ई बाजत कियाकि एहि घर के ई जे छै से my भेलै, my कि ना? हाँ हाँ, आ जे बुझू ओ हम नहीं जानै छी। हमरा सब किछु जोर के गैस सिलेंडर साँझ तक हमरा आनि के दिअ। हमरा से गोइठा पर खाना नहीं बनत, करसी से हम खाना नहीं बनायब। झूठ साँच बजली बियाह से पहिने अहाँ। हाँ, अच्छा हम नहीं देलकै गैस तब तऽ हमरा से नहीं बनत। कहू मैं बना तऽ हम बैठ के खायब आ पलंग पर सुतब। ए बैठ के खायब आ पलंग पर हाँ, सुतब? हाँ। तेलो लगा देब की? हाँ, अहाँ तेल लगायब किया नहीं लगायब? दान दहेज ले ले छी मंगनी के। दियौ मंगनी के भाई दियौ। बीच में ना झगड़ा तू भाई कर दियौ। जो अनहार 7 एक लाख बाजी रुपैया। कन्हा पर ले छी, एक बाजी थप्पड़ बाप देखबै हमर छी कैला। बाप हमर 4 कट्ठा हाँ। खेत बेच के 7 लाख रुपैया कोरिया बा के गिनलकै। तू पर आ से नहीं हमरा पड़ जा। सुख नहीं दैया ई हमरा। जा अपन अरे, मेहरा अरे, से कह के अरे। बाप के दऽ जाइ अखन केकरा घर में गैस सिलेंडर नहीं होतै? ए। गाँव में ककरो कह के थूक धऽ देतौ। 7 कट्ठा खेत बेचलको, 4 कट्ठा खेत बेचलको, 3टा बेटा छौ बाप के आ तू एकटा बेटी छी, आ तोही जे बेटा रह दी तऽ तोहू फाँट लेदी कि नहीं लेदी? नहीं लै छै बेटी, फाट नहीं लै छै। हम क्या बेटा फाट लेबै रहती जैतियै? तब इनकेस भगवान का अगर अथी भए जैतियै गल मिस प्रिंट। उ छोड़ू ना, मिस प्रिंट नहीं जानै छी। अहाँके भेटल हँ 7 लाख रुपैया गाभिन महींस, हमरा व्यवस्था घर में सबटा तऽ 7 लाख रुपया में हमही टा छचकै छियै कि तहूँ छचकै की छी? हमरा कथी सोना के हौसली गढ़ा देने छी? ई कथी छौ? ई हाँ? चानी के हौसली हाँ, छौ? बियाह में के चढ़ल का नहीं कहै छी की दोनी। बियाह वाली गे रहना बाप छौ रे तऽ बाप। रह, नहि रहना छौ तऽ एतना से लाइन दही। एना नहीं बाजू, गैस सिलेंडर नहीं आयत तऽ हम जाइ छी घर में सुतब आ खायब। हाँ तऽ एना कर, गैस सिलेंडर नहीं दे तऽ घर में जो सुतले कौना रहियो। कौना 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 रोटी भात तऽ हम कऽ लै छी। एहि टोकना सब जे हमरा से उठत रहे कोढ़ी बा धान उसना ला हमरा कहै छी बुढ़िया मौगी। हाँ? ए, बुढ़िया मौगी ककरा कहै छी गे? ककरा कहै छी? ककरा कहै छियै? एकरा दी मुंह में मेच पड़े छौ, यहाँ सीखे ना जो my बाप। अगे my बाप का कदी कनी पढ़े है लिखे दे लगे बोरेन वाली गे सास का कहते बुढ़िया मौगी। हाँ, तऽ एकरा दी कहबै मेच ना तऽ नहि की? पड़ै छौ। ए सास का कहते बुढ़िया मौगी सास है छै my दाखिल एगे मौगी छी कि ट्रेन के बोगी छी गई हमरा बेटी मानबे नहीं करते तो हम मैं केना मानबै साउस के हम किछ नहीं जानै छी जे ले कराबे से ई बुढ़िया ई बुढ़िया के चलते घर में एते डरामा भरल छै हमरा जे दहेज वाला पाई भेटल से तहिया तहिया के रखलक बैंक में ई बुढ़िया अपना ला जब बुढ़ापा में काज देतौ आ हमरा अखनी दशा करबै नहीं ते हम गोइठा पर खाना हाँ तो की करते पैसा रखते ने तोरा बाप के अकाउंट में के खाता खोलवा देतो हमर बाप तेरे कोढ़ी बात देबे कलकौ तोरा हमर बाप तऽ देबे हाँ केलकौ तो तोरा। तोरा से बियाह कर लियो तोरा जे छै से प्रतिपालन जिंदगी भर के केलियो तब नहीं देलको पैसा फोकट में देलको तऽ ककरो दादा के नौकर छी जे गोइठा पर खाना पका पका देबै आ हंडे हंडे धान उसीन के हम राख आ देबै दलमा में ले हाँ? खातिर दलमा में ले तऽ। कतऽ से दे दलमा में हिन्ही आनन के दै छथि हमरा हम किछु नहि मैं जानै छी गैस सिलेंडर आनि के दे तऽ हम अरे खाना सुन बना- कह ने एकर टका पैसा जे जहाँ से से फिरता क्या दे एकरो हम फिरता क्या दै छी केना के फिरता करबिही तू है कर ना भनसा चूल्ही पर जरना गोइठा काय करबह काल्हि करबह सीख लेबह लड़बह तऽ बड़ चिकन तोरा लगता आ आब तोरा फिरता करता तू कतऽ जेबह इहो मुड़ी में चरुआ के ने बुझि है नहि नहि एकरा फिरता करबे करबै तऽ आइ करबह चूल्ही पर काल्हि करबह सीख लेबह ने तोहर में तोरा नहि सिखौलका तेनाही हम सिखा लेबह एही दिना कहने छै गे गे एते कहने जे कहलकै छा जा तऽ ठा जा के पाजी नहि तऽ पाइ तो जा पढ़ाइ तो जा से चीज तू चुप सीख लेतै तू नहि ओते बाज चल डर ना चूल्ही पर कहै छौ। करिह आइ करबह काल्हि करबह तोहर माय सिखौलका तब ने सिखलह ए, तेना सगे। के सिखा देबह एकर जे छै से एकर भौजी जे एकर एकर माय बाद में भैंस सब अगाड़ी अगाड़ी जाइत रहे छै एकर छीटा लगा एकर माय जाइत रहे छै गोबर बिछेल आ तकर बेटी के एकरा गैस दही आनि कऽ गैस देखू एना नहि बाजू बाजू मैया हम नहि कहने छी ने हमरा नहि होइ छै हँ, देखी ने। हम सिखा देबह चूल्ही चूल्ही भसकि गेलै फूटि गेलै हँ तऽ दू चारि दिन कर ना ढौआ कौड़ी हेतै तऽ कीन कऽ गैस आनि देबह ताले अखन के ओना करबह तऽ लोक कथी कहतह अड़ोसिया पड़ोसिया हँसतह स्टैंडरी बाबू जा बनैया ना। स्टैंडरी बाबू कथी कहतह लोक सिखा देब हम आइ ए जा। काल्हि करब, ए, सीख बैठ, लेब। भैंसा कर। तू केला चल। अपना बीच में करे छै तू जो न वनहार देबो अखनी झाड़ि देबो अखनी चल तू लुइर कहे ने कोनो गैस चूल्हा पर इतना गैस लीक भए जाए बड़े कमर जाही गैस चूल्हा वाली मुंह के धुइया जोगा करना या खोरना ने खोर्राइठ देलू तऽ फाड़ि कऽ दी कहना रहियो ले जाई ना के जोतो ना जाई तक एक केना रे भंसा करै छी जो तक म्या अगे जो गए करै तऽ छियै एने जो छोड़ दही ना करे है भनसा तू जो न वनी दूरा दरवाजा पर बैठ ये ना। एकरा हम देखा दै छी हम तू दूरा दरवाजा पर बैठ ना उ करे है भनसा बड़ एकदम से जते एकरा प्यार करे छै जते माया करे छै जते दुलार करे छै बाप रे टीके पर चढ़ल जाइ छै सबके घर में देखलियै तऽ हमरा मन भऽ गेलै सबके घर में देखे छी सब तऽ हेलीकॉप्टर पर चढ़ के जाइ छै पटना जमी तऽ पटना अरे तू चुप ना तू दारू पीने छी ये गे गुलरिया आइ के काल्हि के में बेटी आगे पुतोह के सबके सिहनता लगे है तू चुप ना सेहनता एहनो चीज के सेहनता है जे हमरा धान केना के हाथ हमरा टका केना के हाथ हमर घर वाला बढ़िया से पैसा केना कमात से होइ छै सेहनता आ लोक के देखलकै गैस लोक के देखलकै हेलीकॉप्टर लोक के देखलकै ट्रक एकरो चाही ट्रक ट्रक वाली गए अखनी झाड़ि नहि देलियो ने तऽ फाड़ि कऽ दिल कनरियो देखी तऽ केना के भनसा नहि कर छी तू ए तू जोड़ ना था ओरे जो एकर मन खराब भए गेल छै लेकिन माय तू जो है ने जो बाहर जो ले तू आ झगड़ा करी है भनसा करी है ले बाहर जो देखै छियै एकरा देखै छी धान भभकै छै धान भभकै नै यार धान भभकै छै गैस खातिर गैस खातिर धान जरि गेलै यौ हमरा नहीं करब भैया मैं अरे। कहियो नेट के देख लेती अरे करबी तू हमरा हाँ करते तू जो ना तू कते बाजऽ लगे छै ओकरा एक हम जवाब देखा बोली। देखा देबे करते तू जो ना ए एहन एहन बहरिया तोरा 50 टा आनि देबो दिने में हाँ जो वन जो वहाँ सीख लेते सीख लेतै चिन्ना जी रामलाल का ओना गेलियै तोरा दुआरि पर गेलियो आनै ला एकर बाप 5टा आदमी के कहलकै हमरा बियाह करा दियौ घर में ई घर बड़ा सुखी संपन्न छै आ एकरा ई घर दरिद्र बुझाइ छै चिन्है छै हमरा नहि चिन्हना छी तऽ चिन्हो ले मैगी। हाँ, बाज ना। ई बियाह से अखनी तक में जे जे कहै छी से से करै छी, जे जे कहै छी से से करै छी। अब एके बेरी गोटे न कदे हमरा तू अथी नौकरी लग जा। तऽ एक बार जे कन्हा पर धऽ लै छी तऽ बिहान भने नहि कहतौ नौकरी लगै ले। कन्हा पर से उतारि के तोरा हम ले जा, बसबारि जा, में के दे करा देबौ। भनसा, हाँ। जा। दान जा, भऽ जा। गेलै, देखू ने। हाँ, तऽ हम झाँकि दै छियै, जा, ओकरा नहि होइ है, ओ आइ करतै काल्हि करतै कऽ लेतै। जो तू जो दूरा दरवाजा पर। धान के चाउर अगर खाइत नहि नीक लगलै ने तऽ छाउर बना देबो, छाउर। आ तोरा जे छै ने सब तोहर मन सन की हटि कए देबो हम, बुझली ने? आ कते दिन से एकर पारा हम देखै छियै गरम। एक बेर हम प्यार से बात करै छियै, लव से बात करै छियै, जे फटाक सीना मारै छै जवाब। घरवाला के मुंह पर जवाब दै छी, फेर देबी जवाब। न। कट बैठ। मारते मारते हम गर्दा में से भूसा छोड़ा देबो। हाँ, सब बुझले ना गे अनिया? कह ना, कथी कहै छै? हम जाइ छियो खेत। एकरा भनसा क्या का कहे खाना ले के आवे ला नहीं देख रहा, हम मसाला दुकान का पीस देबै से कह दे। हाँ, ले जो, ओ औतो लऽ कऽ एहन भनसा बहुरिया से कऽ। बगैर बहुरिये रहबै। हाँ, ले जो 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 तू, खेत जेबे कि कतऽ जेबे? आँखि हमर कते लाल पियर छै से देखै छी? कम बदमाशी हमर माय गे? नहि, जो, ले चल। मारते चल, चल, मारते भनसा ठीक कर। कए देबो हम। ए, रोटी खेबै कि भात? कहबे नहि कहलकै, देखियौ। नमस्कार, हम छी मना सिंह ललिया। अच्छा, जे गलती हम केलहुँ हँ से गलती अहाँ सब नहि करब। आदमीके जतबा रहै ने ओतबेमे संतोष करऽके चाही। जी दर्शक महानुभाव लोकनि, ठीक कहैया, अपना औकात का नहीं भूलना चाहिए। हाँ, कल्पना करना चाहिए लेकिन औकात में रहना चाहिए आदमी का। धन्यवाद।